हाँ हेलो हाँ हाँ निकल गेलो बस आबि रहल छी एक मिनट चप्पल कहाँ गेलै चप्पल के यो, अच्छा, की कहलियै अरे कहाँ रहि गेलहुँ अहाँ हम कखनसँ अहाँके इंतजार कऽ रहल छी जल्दी आउ ने उएह गाँवके मोड़के पासमे छियै हम बस ज्यादा देर नहीं अब 2 मिनट रुकू हम तुरंत एला रखै छी कहाँ चललियै ओहि पेड़ के कतऽ निकललियै ला आबि गेलै नया मुसीबत रुकावट हमर रास्ता के कांटा अब की करिए हम अब की एकरा जवाब यै आ अहें सब पूछि रहल छी ओहि पेड़ के बैग टांगि के कतऽ निकलल जाइ छलियै हमर छोड़ू ई बताउ अहाँ तऽ काज पर गेल छलियै तऽ फेर वापस किया आबि गेलियै ओ काज पर तऽ गेल छलियै लेकिन की भेलै से पता यऽ की? आइ फैक्ट्री में हड़ताल भऽ गेलै हड़ताल हँ लेबर हड़ताल कऽ देलकै किया यऽ अरे किछु किछु बात भऽ गेलै लेबरमे लेबर ताहि दुआरे बात भऽ गेल तेँ बन्द भऽ गेलै काज अच्छा तऽ आइ घरे पर रहबै कहलहुँ चलू ने किछु किछु गरम गरम बनायब अहाँ आ हम खायब अपन बैस के माय गे माय। आइ छुट्टिए पर छी छुट्टिए पर छी अगर गरम गरम बना के खाय ला एकरा देबै तऽ ओतऽ जे हमर इंतजार करे ओकरा की जवाब देबै ना ना कोई बहाना से निकले पड़तै अच्छा ई सब छोड़ू कहाँ जाइ छी अखन ओ हम जाइ छियै जाइ छियै ब्यूटी पार्लर ब्यूटी पार्लर हाँ ब्यूटी पार्लर तब तऽ हमहूँ चलै छी अहाँके साथे जा, रुकि जा, जाउ रुकि जा। जाउ 10 मिनट अरे अहाँ की करै जेबै ब्यूटी पार्लर में अहाँ भोप अपनी बनबेबै अहाँ कथी कहै फेशियल करबेबै और वैसे भी हम अकेले कहाँ जाइ छियै से मौगी मेहर के साथे जाइ छियै तऽ हम मौगी मेहर साथे की करऽ जेबै के आँय? मौगी मेहर हाँ अरे! के मौगी मेहर हम अहाँके से छी तऽ हम ने साथे जायब हाँ किया तऽ ओने तो हाट बाजार अकेला औरत नहि जायके चाही हाँ दिन जमाना केहन देखै छियै नहि खराब छै हाँ केहन केहन घटना सुनै के आ देखै के मिलै छै से देखै छियै कि नहि अरे हमर ज्ञानी पति देव जी ओहि ला अहाँ कनिको नहि घबराउ जब भी जाइ छी दू तीन गो औरत हम साथे में जाइ छी ठीक छै के के? बम्मापुर वाली जाइ छै मंगरुआ के कनिया जाइ छै फुलचुनमा के कनिया जाइ छै सब गोटे जाइ छै मतलब एते गोरा जाइ है हाँ एके बेर बहुत उखड़वा के एबै आ कुछ कुछ सामान लऽ लेबै चलू कोई बात नहीं कोई बात नहीं बमापुर वाली तऽ अपना घर के बगल के छै दियादे भेलै ई सब सब कोई बात नहीं जा सकै छी तब जा सकै छी हाँ, जाओ तऽ जाओ। फिर भऽ जा खाना बनेने छियै ना अरे हाँ खाना बनल छै जाके अपने निकाल के खा लेब हम चलै छी जान बचे तो लाखों पे जाओ बुझक ई की कहि के चलि गेलै कहै जान बचा तऽ लाखो उपाय बुझक ओनाहिते तऽ बड़बड़ाइत हेतै मौगी आ बुझक आइ छुट्टी छल हमरा हँ तऽ आइ चाहलहुँ कि घरपर किछु गरम गरम बना कऽ दैते आ खैतहुँ आ से देखक ई अपने चलि गेलै बाजार आँय ब्यूटी पार्लर आब हमरा अपने जएह बनल हइ सएह जाइ छी परसि कऽ खा लै लए बुझक कते समय लगा देलकै हम कखन से तऽ वेट कऽ रहल छी ए कते समय लगा देलियै आउ बैसू कते समय अरे बाप रे बा कते स्मार्ट लागि रहल छी अहाँ एगो बात कहू हाँ अहाँके घरवाला के तऽ कोनो बात के शक नहि हमरा से जे मिलै लए एलहुँ हन तऽ नहि अखन तक कोनो शक नहि छै पर पता यऽ जखने घर से निकलली तखने बीच में बिल्ली के रास्ता काटि देलकै अच्छा। काज पर से वापस आबि गेलै हन ना तऽ की लेकिन कहि फिर भी कहि की कहि कहि एलियै घरवाला सँ कहले जाइ छी ब्यूटी पार्लर भला अहाँ से मिले के मौका हम कोना छोड़ सकै छी अहाँ के टाइम तऽ कर नहीं अभी मिला भाइये नहीं सकै है ई तऽ समय के संजोग कहियौ कि दुनू आदमी एके गाँव के ठहरलहुँ ताहि दुआरे नहि तऽ आइ दोसर हाथ दोसर के नाम के जे मेहदी अहाँ के हाथ में लागल अइ एहि जगह पर में हमर नाम के मेहदी लागल रहितै इंसान के जकरा से एक बेर जे प्रेम होइ छै ने सब किछु इंसान बिसरि जाइ छै लेकिन प्रेम बिसरि नहि पबै छै पहली मोहब्बत के कोई कखनो नहीं बिसरि सकै है अहाँ हमर पहिली मोहब्बत छी और हमहूँ केना भला बिसरि सकै छी ई मौगी एक जुग बाजार निकलल आ से एखन तक नहि घर आयल हँ आइ की सोचने छलहुँ आइ छुट्टी यऽ तऽ आराम से गरम गरम मौगी देत बना के किछु किछु आ खैतहुँ हँ आ से देखब ने ई बाजार गेल तऽ बाजारेमे सटि गेल जाइ छियै आइ बमापुर वालीके देखै छियै देखै छियै ओ एलै कि नहि बाजार से एलै हँ ई कहाँ रहि जाइया नहि रहि जाइया मौगी से नहि जाए पता है हम चाहे छी कि कहियो अपना सब घूमे ला चलतू कतौ बाहर अरे हमर मन के बात छीन लेली सही में ताकि दुनू गोटे एक साथ अकेले रहू कोई रोके वाला कोई टोके वाला नहीं खुल के दुनू गोटे जियो सही बात के ताय के ताय ई तऽ चूना लाल के कनिया है बुझक तऽ ई मौगी के लाज लिहाज नहि होइ है अपना सैं के छोड़ के आ ई कोन दुनू मर्दाबा के साथ बैठ के बतिया रहल है अरे हम तो ये सोच के खुश हो छी कि अपना दुनू गोटे घूमे जेबे ओतऽ कतेक नीक लगतै हाँ लगते नहीं ओतऽ सिर्फ अहाँ और हम रहबे गे my, गे my, एको रत्ती लाज लिहाज होइ है? रोड पर पर जते लोग जाइत होतै सब एकरे देखैत होतै। अब 30 तारीख के टिकट कटवा लै छियै। हाँ। हैं? खूब नीक रहतै। बढ़िया रहतै ने? हाँ। आब लेकिन एगो बात यऽ, अहीं के परेशानी हैत, अहाँके घर वाला कह जे एते 5 दिन 7 दिन के लेल कतऽ जाइ छी, तऽ बाद में की जवाब देबै अहाँ? अरे कोई बहाना बना देबै कि बहिन के ओतऽ जा रहल छी, अहाँ नैहर जा रहल छी। हाँ। अहाँ से मिले के खातिर हम कुछ भी कह सकै छी। पता है, अहाँके तऽ बियाह शादी भऽ गेल, अहाँके घर परिवार बसि गेल, लेकिन साला हमरे किस्मत खराब कि हम बौआइते रहि गेलहुँ। लोग कहै है घर दुआर, घर दुआर, घर दुआर बनाबे से होइए कि झाड़ू पोछा साफ सफाई बढ़िया से घर दुआर के साफ सुथरा करते कि होई गेलो से घिना लेते। आय मुंह सुनरी आ कनरी करनी छुछुनरी करते लोग कि घर दुआर के चमका के रखते नीक जकाँ। आय ताहि दुआरे सोचलियै कि बढ़िया से घर दुआर के साफ। मामा वाली छी आहिरो बा। की भेल यौ? आइये यहाँ बाजार से चलि एलियै, हमर कनिया कतऽ रहि गेलै? यौ हम बाजार कखन गेल छलियै? हम तऽ हटिया ने गेल छलियै यौ। अहाँ हटिया गेल छलियै? हाँ। यानी कि बाजार नहि गेल छलियै? नहि, हम बुझ किया गेल। बाजार जेबै? आइया हमरा कनिया के साथे यहाँ नहि गेल छलियै? अहाँ गेल छलियै, साथमे मंगरुआ के कनिया गेल छलै, फुलचुनमा के कनिया गेल छलै। आँय? गे my, गे my. 3-4 गो मौगी के गठ बना के एके बेर निकलै छी बाजार। कखन आँय? ओकर आ कनिया अहाँ सब गेल चलि छलै? एलियै आ हमरा बहू के छोड़ि देलियै उम्हरे। हे, अहाँके दिमाग तिमाग खराब भऽ गेल यऽ। जेबो करब तऽ अहींके कनिया के साथे जायब, लुच्ची लफंगी के साथे? आँय? हाय, हमरा कनिया के लुच्ची लफंगी कहब यऽ? हाँ, जे- बड़ खराब हमर कनिया। हाय। यौ जेहन बात अहाँके करै। कनिया है ना, शायद ओहन कोनो औरत नहीं है। आइयो जकरा सिया रहतै से दोसर मर्दावा के साथे मिलतै हो। आय हम सब नहीं छियै सैं के बहू, कहाँ सैं के छोड़ के आ दोसरा मनसा के साथे मिलै छियै, घूमै छियै, फिरै छियै, ऐशबाजी करै छियै। अरे घर वाला केहनो है तऽ घर वाला है, ई नहीं कि अपन सैं के छोड़ के आ दोसर यरवा के साथे घूमे फिरे ला जाइ छी बाजार हाट। अरे तुरी के ई की हम सुनि रहल छी? आँय? ई की सुनि रहल छी? यानी कि मौगी कोनो बाजार नहि गेल, नहि ई मर्दाबा से मिले ले गेल, यरबा भतरवा से गेल मिले ले। हाँ, अहाँके मौगी हमरा सबके साथे नहीं गेल ये बाजार हाट, उ तऽ दोसरे लीला कर रहल है बाजार में आ घूमै है फिरै है ऐशबाजी करै है। हमर नाम ताम नहीं लेब कि बमा वाली कहलक, नहीं तऽ अहाँ हमरो गैर सुना देब। किया कि अहाँके बस करू, बस। अहाँके कनिया गरियंडी है। एहिमे अहाँके कोनो कोनो अहाँके नाम नहि चर्चा चलतै। हाँ, ठीक कोनो छै, नाम जाउ। चर्चा नहि। आ आबै था कोई मौगी के बाजार से, तकर बाद एहि मौगी के हम बतबै छियै। तोहरे में सैया हमरा। 1 मिनट, घर जाय से पहिले एगो बात सुनि लिअ। बहुत जल्दी चलि एलहुँ अहाँ। अरे नहीं, बात हो छै ना कि सब गोटे साथे में चले तऽ जरा कनी बुझबे कर छी मौगी मेहर के बात, ताहि के लऽ कऽ देर भऽ गेलै, वरना हम कखन नहि आयल रहितियै। सही बात। अरे हमरा तऽ इहो लागै छै अहाँ आइ आयब कि नहि आयब, के देखलक हन? केहन बात करै छी, लोग घर से जाए बाहर बाजार तऽ की नहि अबै छै? आँय, किया नहि एतै? अपन घर दुआर छोड़ि कऽ कतऽ जेतै लोग? हम खाना खेली कि निकालि दू? ओ अब अहाँ खानो लए हमरा पूछे लगलो। हमरा बारेमे अहाँके आब कहिया से ख्याल आबै लगल? हमर फिकर कहिया से करे लगलियै अहाँ? बुझियौ। अरे सही बात कहै छी, अहाँ तऽ गेल छलियै बमापुर वाली के साथे ना? हाँ। मंगरुआ के कनिया के साथे ना? हाँ। फुलचनमा के कनियो छल ना साथ में? अरे हाँ, तऽ एते अहाँ किया पूछै छियै खोदि खोदि कऽ? लेकिन हम गेल छलियै सबसे पूछै लए तऽ कोई कहलकै हमरा साथे नहि गेल छलै। हे भगवान, कहाँ गेल छलियै यहाँ मिले लए? पूछू ला चलि गेल। केकरा से मिले लए गेल छलियै यहाँ? किछु पूछि रहल छी। देखो बात तऽ एहन छै, ओ सब नहि गेलै, लेकिन हमरा पता यऽ कि अहाँ बहाना पर बहाना करबै, कहबै कि हमर मामाके बेटा आयल छलै मिलै लए, हमर अपन भाय आयल छलै मिलै लए, हमर नैहरके साथी आयल छलै मिलै लए, दोस्त आयल छलै मिलै लए, ओकरे से गेल छलै मिलै लए। इएह कहबै ने अहाँ? इएह ने कहबै जेकि कोनो बात नहि छै, अहाँके कोइ भाय नहि छल आ कोइ सच्चा दोस्त नहि छल, कियाकि अहाँके आशिक छल, आशिक से मिले खातिर अहाँ गेल छलहुँ। आशिक आशिक के मिले खातिर। पता है यहाँ के जे इंसान सोचे है ना वो कहियो नहीं होई है, आ जे होई है ओहिके बारे में कहियो सोचने तो नहीं रहे है। पता है जकरा से मिले गेल छलियै ओ के छै? वएह लड़का छै जेकरा से हम कुंवार से प्यार केलिए, जेकरा साथे खेललिए कूदलिए, यहाँ तक कि ओकरे साथे हमर शादियो करे के सपना रहा। बात विचार सबटा भऽ गेल है, घरों के लोग मान गेल रहे, लेकिन गांव घर के लोग सब तरह तरह के बात बीच में उठावे लगले कि एक गांव के लड़का लड़की है, दोनों भाई बहन लगते, और तब जाकर दोनों के बियाह शादी करबे भी ठीक वाला बात नहीं छे। ताहि के लऽ कऽ हमर शादी तोड़ि देलकै ओकरासँ, और जल्दबाजी में आबि कऽ अहाँ से हमर बियाह कर लेलक, अहाँ से हमर बियाह करे ला, अहाँ से शादी करे के मन हमर कनिको नहीं छल। अरे अहाँ तो हमरा कनियो पसंद नहीं छलिए। अरे तो किया केलहुँ हमरा से बियाह, हमर जिंदगी बर्बाद करे के लेल? मम्मी पापा के कारण, ओकर इज्जत के कारण, अहाँ के इज्जत बचावे के कारण। अगर मान के चलू वही दिन हम शादी नहीं करे छी और अहाँ बारात लेके घूम के घर वापस आबै छी त कहाँ के रही अहाँ के इज्जत, कहाँ के रही? अरे ओहि समय में की इज्जत होते नहीं होते उ तो बाधक बात है, लेकिन आब तो इज्जत उछाल रहल छी अहाँ, मान सम्मान के तो गिरा रहल छी अहाँ। हाँ, अब कहाँ गेल इज्जत के परवाह, कहाँ गेल? बड़ा इज्जत के ओजना परवाह केलहुँ अहाँ। हाँ, सही बात कह रहल है चुनालाल कनिया। अरे शादी से पहले की कैली नहीं कैली वैसे कोनो मतलब नहीं है, लेकिन शादी के बाद लड़की के जिंदगी बदल जाए है, ताहि दुआरे ई अहाँ गलत काज कर रहल छी। अरे केहनो है घर वाला, लल्ला है, लुंगड़ा है, आन्हर है, घर वाला घर वाला होई है, अरे पति परमेश्वर होई है, ताहि दुआरे कनिया अखन तो समय है, सुधर जाओ। अरे ई सब चीज गलत है। दीदी मानै छी हम गलत है, लेकिन जकरा से बचपन से प्यार करे, जकरा साथे सब दिन रहल, ओकरा अचानक हम केना बिसरि जिए? अरे बिसरे पड़त अहाँके, आ नहीं बिसरबै तऽ घर से निकलि जाओ, जाओ ओकरे साथे रहब। चुनालाल हमरा कोई जरूरी नहीं है एहन पत्नी राखि के। अरे अहाँ शांत रहू, हम समझाबै छियै। कहलो सबटा बात चुनालाल के हमही कहलिए है। हाँ हम अहाँके देखले छलहुँ, हम हटिया से आबै छली तऽ अहाँके ओ लड़काके साथ हम देखलहुँ, ताहि दुआरे सबटा गप हम चुनालालके कहलिए। ताहि दुआरे कनिया अखन तो समय यऽ, सुधरि जाउ। अरे देखियौ तऽ नाइनटाके घरवाला यऽ, अहाँके की नहि करै है, अहाँ खातिर काम काज सब चीज करै है, जे अहाँ कहै छी से अहाँके पूरा करै है, कोनो चीजके अहाँके कमी दैया नहि ने दैया, तऽ फेर कैला अहाँ ओकरा साथ धोखाबाजी करै छियै, किया बेचाराके दिल दुखाबै छियै? अरे कहे घरवाला कलपै है ना तऽ औरत कभी खुश नहि रहै है, ताहि दुआरे जे है जे है है उएहमे खुश रहू, दोसरके धन देख के कखन तो लालच नहि करैके चाही। भौजी लोक तऽ कहै छै कि दोसर दोसर पर भरोसा नहि करबाक चाही, विश्वास नहि करबाक चाही, एके गो पत्नी होइ छै ओकरा पर भरोसा करै छै, विश्वास करै छै कि घरके सवारिके चलते, आ जब पत्नी अपना पतिके साथे भरोसामंद करे लगतै, भरोसा ओकर विश्वासघात करे लगतै ओकरा साथे, तो ओहि पतिके की हेतै? देखू की हेतै? मानै ओ छी तऽ जीते जी मरि जेतै। अरे मानै छी हमरा से गलती भेलै, लेकिन हमरा कुछ समय दिअ, भूल में तो समय लगतै ना, समय लगतै ना, और कोशिश करबै कि आइ के बाद ओकरा से नहीं मिलू, नहीं मिलू ओकरा से, बस कुछ समय दिअ हमरा। इएह में भला यऽ जे केलहुँ से केलहुँ, ओहि बातके बिसरि के अगर अहाँ अपन नया जिंदगीके शुरुआत केलहुँ हन तऽ बढ़िआँ जकाँ करू। ठीक छै। पहिला गलती छल ताहि दुआरे हम माफ कऽ रहल छी, आइ तारीखके बाद एहन कखनो नहि हेबाक चाही। कहलहुँ चोरापट्टी वाली बेचाराके विश्वास नहि तोड़ियौ, जएह कहै उएहमे खुश रहू। दीदी मानै छी हम हमरा से गलती भेलै हन, लेकिन कोशिश करबै एहि गलतीके सुधारऽके। अच्छा। अपन घर बसाबऽके। ठीक छै, हम जाइ छी, हमरो काम काज है। ठीक छै, ठीक छै, जाथिन। देख लेली सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेली कि हमरा जिंदगीमे कई तरहके तूफान एलै। अरे मानै छियै लड़का हो या लड़की, शादी से पहिले सबके जीवनमे बहुत तरहके बात रहै छै, लेकिन जखने शादी बियाह होइ छै तखने ओकर जीवन बदलि जाइ छै, ओकर दुनिया बदलि जाइ छै। शादीके बाद लड़कीके खातिर ओकर पति ही परमेश्वर होइ छै, ओकर सासुर ही पूरा दुनिया होइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि।